जय मिथिला जय मैथिली। तऽ सभके चटपटा खाइके किछु मोन होइत रहै छै, तऽ हमरो घरमे बच्चा सबके शनि छलै तऽ छुट्टी छलै, तऽ सोच कहलक किछु बना किछु बना, तऽ कहलहुँ किया नहि किछु बनाए दै छियै, सचमे बहुत दिनसँ कहै छलै। तऽ आइ देखियौ फटाफट बनैवला एगो नाश्ता हम बनेलहुँ हँ, जाहिके लेल 2टा प्याज आओर गाजर लऽ लेलहुँ। तऽ प्याजके तऽ पहिले बारीक बारीक काटि लेलहुँ। ओना हमरा चाकूसँ काटल नहि अबैए, तऽ ताहि दुआरे बारीक तऽ नहि कटल, कनि मोटे मोटे कटि गेल छलै। तऽ लेकिन अहाँसब यदि बनायब तऽ एकरा कनि ज्यादा बारीक काटि लेब, नहि तऽ बहुत दिक्कत होइ छै एकर आगू चलिकऽ, तऽ ओहि दुआरे। तऽ एतऽ देखियौ फटाफट हम सबटा प्याज काटऽ लगलहुँ, छील लेलहुँ प्याज। आओर आँखिमे तऽ लोक कहै छै कि जे साउस जकरा बड्ड मानै छै ओकरा आँखिमे बड्ड लगै छै, तऽ सचमे हमरा साउस बहुत मानै छथि, ताहि दुआरे हमरा आँखिमे बहुत प्याज लगैए। आओर एतऽ प्याज पहिले छोट छोट बारीक बारीक काटि लेलहुँ, आओर एतऽ जे एगो गाजर छलै ओकरो घीस लेलहुँ। तऽ गाजरके घीस लेलहुँ आओर प्याजके छोट छोट काटि लेलहुँ। आओर एकर बाद एतऽ चूड़ा, चूड़ाके बनायब तऽ चूड़ा एतऽ छलै, जेनाकि एखन तिला संक्रान्ति भेल तऽ अनने छलहुँ हँ चूड़ा, तऽ वएह चूड़ा लऽ लेलहुँ आओर ओकरा धो कऽ पहिले साइडमे राखि देलियै फूलैके लेल, जब फुलि जायत तकर बाद ओ बनत, तऽ ताहि दुआरे तऽ चूड़ासँ बना रहल छी। तऽ एतऽ देखियौ कड़ाही चढ़ा देलियै, ओहिमे कनिक तेल दऽ देलियै, लहसुन दऽ देलियै आओर अदरक दऽ देलियै, आओर एहिमे मूँगफली, मूँगफली जकरा चिनिया बादाम अपना सब कहै छियै, तऽ ओ चिनिया बादामके कनिक देर भुजलाके बाद ओहिमे नून धऽ देलियै। नून देलाके बाद जहन कनि ब्राउन ब्राउन मतलब लाल लाल भऽ गेलै, तऽ ओकरा बन्द कऽ कऽ साइडमे ठण्डा होइके लेल छोड़ि देलियै। आओर इम्हर देखियौ चूड़ा, चूड़ा जे फुला कऽ रखने छलहुँ, तऽ ओ चूड़ामे जे आलुओ उबालने छलहुँ, आलुओ उबालि कऽ रखने छलहुँ, तऽ ओ आलू दऽ देलियै। एकर बाद प्याज, गाजर, कथी कहै छै ओकरा, गरम मसाला, चाट मसाला, बुकनी मतलब मिर्ची बुकनी, नमक, धनिया पाउडर, सबटा जते मसाला ई अमचूर सबटा मसाला एहिमे दऽ कऽ एकर बाद एकरा सानि लेलहुँ आटा जेना। तऽ आटा जेना सनैके लेल तऽ कनि किछु चाहबो करी जे कि मेन पकड़ै, तऽ ओहि दुआरे हम मैदा दऽ देलहुँ। ओना लोक दैत रहैए दोसर एगो अबै छै अरारोट, ओ दैत रहैए, लेकिन हमरा लग नहि छलै तऽ मैदे दऽ देलहुँ। आओर एतऽ देखियौ जे ओ मूँगफली हम भुजिकऽ रखने छलहुँ, तऽ ओकरा मिक्सीमे दऽ कऽ ओहिमे कनि धनिया पत्ता, हरी मिर्च दऽ कऽ एकरा पीस लेलहुँ, मतलब दरदरा पीस लेलहुँ, बिल्कुल बारीक नहि पिसबाक अछि, दरदरा। देख सकै छी जेहन पीस कऽ तैयार भऽ गेल अछि। तऽ ओ पीस पिसलाके बाद देख सकै छी एहन भेलै पिसलाके बाद। एकर बाद चटनियो बनै किछु बनाउ, स्नैक्स बनाउ, तऽ किछु एहिमे चटनी तऽ जरूर लगै छै, ताहि दुआरे चटनीके लेल धनिया पत्ता, मिर्ची, अदरक, लहसुन, नून दऽ कऽ एकरो चटनियो हमर तैयार भऽ गेल। आओर देखियौ चटनी कतेक सुन्दर लागि रहल अइ, एतेक टेस्टी चटनी एक बेर जरूर बनायब। आओर एतेक खाँसैवला छलै। एकर बाद देखियौ एकर जे चूड़ा छलै आओर ओ जे मिक्सचर पूरे आटा जेना तैयार केने छलहुँ, ओकरा हाथमे तेल लगाकऽ हाथपर लऽ लेलहुँ, आओर ओ जे मूँगफलीके ग्राइंड कऽ केने छलहुँ, दरदरा पिसने छलहुँ, ओकरो ओहिमे अन्दर एकरा हाथपर चपटा चपटा जेना केलाके बाद ओहिमे अन्दर फिल कऽ देलहुँ, मतलब ओ जे कहै छै स्टफिंग। ओ केलाके बाद देख सकै छियै एकरा बिल्कुल एकदम जे शेप अहाँ देबऽ चाहबै से शेप दऽ सकै छियै, लेकिन हमरा जल्दी छलै तऽ हम एकेटा गोल गोल जेहन कटलेट होइए ओहन शेप दऽ देलियै। ओना ई कटलेट नहि अछि, एकर कथी नाम अछि से अहीँ सब राखि देबै, कियाकि हमरा नहि बुझल अछि एकर कथी नाम छियै। हमरा बस अबै छलै तऽ हम बना मतलब किछु अलगसँ बनबैके कोशिश केलहुँ, तऽ ओहि दुआरे। तऽ एहिमे देखियौ सबमे एहिमे भरि भरिकऽ एहिमे कनिटाके पहिले ओ लोइ लऽ लेबै आटा जेना, ओकरा हाथपर एनाकऽ फैलाकऽ एहिमे अन्दर दऽ कऽ एकर बाद धीरे धीरे यदि एक दू एगो दूगोमे कनि मुश्किल हैत, एकर बाद धीरे धीरे सबटा बनि जायत। तऽ वएह सबटा बनबै लए तऽ हम अपन बहिनोके बजा लेलहुँ, कहलहुँ कि असगर असगर बनायब तऽ बहुत टाइम लागि जायत, तऽ ओहि दुआरे ओकरा बनाकऽ ओकरा सिखा रहल छियै। तऽ देखियौ ओहो कते ध्यानसँ सीख रहल छै। आओर कहलियै कनियो गलती नहि हेतौ, यदि कनियो गलती एहिमे हैत, यदि फाटल ताटल रहत तऽ तेलमे फाटि जायत, तऽ तेलमे फटलाके बाद पूरे तेलो बेकार भऽ जायत, तऽ ताहि दुआरे एकरा बहुत मतलब नॉर्मली नॉर्मली मतलब नीक जेनासँ करऽ पड़ै छै। आओर एतऽ देखियौ घीके डिब्बामे हम रिफाइन रखने छी, अहाँसब घी नहि बुझबै, रिफाइन अछि, तऽ घीके डिब्बामे रिफाइन रखने छी, तऽ सबटा रिफाइन एहिमे कऽ धऽ देलियै। आओर देलाके कनि तेल ज्यादा लगै छै आओर तरै दुआरे, लेकिन ओतेक तेल ओहिमे जाइ नहि छै, बचिओ जायत तेल। तऽ एतऽ देखियौ तेल हमर गरम भऽ गेलै, आओर गरम गरम तेलमे, ज्यादा गरम तेलेमे देबै, यदि कनि ठण्डा तेलमे दऽ देबै तऽ ई सबटा तेल पी जायत आओर एकर बाद ई भखैरो जायत ओ तेलमे, तऽ ओहि दुआरे गरम गरम तेलमे जे भाप छूटैत रहए तेल, तऽ ओहिमे धऽ दियौ। आ बेसी नहि देल करियौ, 4-5टा देबै, जे चिपकल चिपकल नहि रहबाक चाही, यदि चिपकल तऽ ई सबटा बेकार भऽ जायत, ओहि दुआरे। तऽ एतऽ देखियौ एतऽ फटाफट एहिमे कऽ धऽ देलियै आओर हमर बनिओ गेल। आओर बनलाके बाद देखियौ कतेक जहन ब्राउन ब्राउन भऽ जायत तऽ ओहिमे सँ निकालि लियौ, तऽ देखियौ कतेक सुन्दर ब्राउन ब्राउन आओर बिल्कुल टुटबो नहि कयल। हमरा तऽ डरो होइत रहै छलै जे टूटि नहि जाय, लेकिन कियाकि पहिल बेर एहनवला बना रहल छलहुँ अन्दर भरि कऽ, नहि तऽ ओना तऽ बनबैत रहै छी ओना मतलब बिना भरलवला, लेकिन एतऽ देखियौ भरलवला पहिल बेर बनेलहुँ। तऽ ई सबटा एकर बाद एकर छुओ कऽ देखलियै तऽ करारा करारा लगै छलै। आओर एकर बाद देखियौ हमर ई बनि कऽ तैयार भऽ गेल। तऽ सोचलहुँ पहिले दोसर ओहिमे कऽ धऽ दै छियै, तकर बाद अहाँ सबके देखायब जे केहन भेलै अन्दर। तऽ दोसर घानी एहिमे कऽ धऽ देलियै, आओर देलाके बाद एकर बाद देखियौ एतऽ सबटा देला दऽ देलियै एहिमे, आओर नीक बनै छै टेस्टमे, एतेक सुन्दर टेस्टी बनल छलै जे की कहू। आओर एतऽ देखियौ एतऽ ई चटनी सने खाउ तऽ कतेक सुन्दर लागत, देखैएमे कतेक सुन्दर लगै छै, तऽ सोचियौ खाइमे कतेक सुन्दर। आओर अन्दर जे भरने रहियै से देखियौ कतेक सुन्दर नीक लगै छै देखैमे। तऽ केहन लागल? यदि अहाँ सबके नीक लागल तऽ एक बेर घरपर अहूँ सब जरूर ट्राइ करब। जय मिथिला।